आ रसगुल्ला देख के तऽ मुँह में पानि आबि गेल। बलराम जी बताबियो ई कथी के खुशी में मिठाई है? तऽ आइ हम स्कूटी लेली हन, तऽ ताहि के खुशी में सोचलियै कि सबके मुंह मीठा कऽ दै छियै। तऽ देख लियौ दोस्त, अगर अहाँ सब मुंह मीठा करै लए चाहै छी तऽ आबि जाउ और अहूँ सबके लेल मिठाई छै। तऽ देख सकै छियै गाड़ी आबि गेल छै और वही खुशी में मिठाइयो आबि गेलै। हाय गाइस, देख लियो अखन हमर एक खुशी में हम सबसे पहला मिठाई हम खा लेली। आब देखियो बलराम जी वीडियो बना रहल है। स्कूटी से तो मिठाई मिठाई। सबसे पहले तो हम तीनू गोटा, संजीव जी, हम और बलराम जी, तेनुआही के हीरो के मोटरसाइकिल एजेंसी में पहुंच गेलहुं। ओतऽ गेला के बाद पेपर वर्क काम केला के बाद देखियो कैश निकाल के बलराम जी गिन देलखिन। एहिके बाद देखियो हमरा सबके स्कूटी मिल गेलै। मिलला के बाद आगे में जे छै से लगा कऽ फोटो शूट भेलै, यानी कि बड़का टा के चाभी दै छै यौ। एतऽ जे है से बहुत सारा सुविधा मिल रहल छै और कम से कम प्राइस में अहाँके एतऽ गाड़ी अवेलेबल छै। तऽ अहूँ सब आउ और एतऽ गाड़ी परचेज करू। एतबे देर में शाम भऽ गेल तऽ हमसब खाना खेलहुँ और घर चलि एलहुँ।